नोकनी कानू छाना कानी नहि तऽ खाउ के नाके तनकानी नोकनी कानू छाना कानी नहि तऽ खाउ के नाके तनकानी झन झनी फूल फूली छब दूल भऽ जेतै आ नहि तऽ झाना फीनैत फीनैत बौआ सब गानमे भून भऽ जेतै नहि तऽ झाना फीनैत फीनैत बौआ सब गानमे भून भऽ जेतै तोनी बहिनी केनाके तनकानी खेबै बड्ड फायदा करत बड्ड फायदा की कहै छी आने केनाके तनकानीमे की सब फायदा कऽ लै छै देखियौ जेनाकि झनझनी भेल फुलफुली भेल चुनचुनी भेल सब दूर भऽ जायत अहाँके खाइते मातर किएकि हमरो छछुनके इएह भेल छलै झनझनी फुलफुली ई सब भेल छलै कातना केनाके तनकानी खेलकै आ छम दूर भऽ गेलै कहलकै आब झलबो नहि कनैए पेट की कहै छी आ हमरो ओनाहितो पेट खराब यऽ ताहि दुआरे बाजार छै केना दू दर्जन लऽ लेलियै हेतै तऽ एक दर्जन छछुन लग दऽ देबै आ एक दर्जन अपना घरपर राखबै कहबै कनिआँके तरकारी बना बनाके हमरा केनाके दे दे ताकि पेट जे खराब यऽ ओ दूर भऽ जायत आँय नहि तऽ झाना पीनैत पीनैत गानि गानिमे बड़का भूल भऽ जायत जालके बहै लगतै जखन तखन आँय ताहि दुआरे जा रहल छी घरपर नहि जानि कनिया की कनैत हेतै अङ्गनामे से नहि जानि की करै छियै घर में बैठल छी कोनो कि काम धंधा करै छी घर दुआर के ए मनसा के तऽ लगै छै कि जेना हम टांग में तेल लगा के पलंगरी पर ओल रहल छियै तऽ नहि ते अगर अयतै बाजार से नहि रहतै काम धंधा भेल तऽ ओहो ला कहतै मौगी तू हरदम सुतले रहै छै सुतले रहै छै हरदम ताहि दुआरे ओकर आबै से पहिले हम सबेर सकाल काम धंधा कऽ लै छी सवेरे सकाले तब नीक रहत खाना पीना तब बनेबै सवेरे सकाल आँय? के बुझो बमा वाली दीदी आइए अहाँके काम काज छोड़ के आरो कोनो चीज पर ध्यान रहै है कि नहीं जा काम काज पर छोड़ के कथी पर ध्यान दियो हम आइए अहाँके नहीं पता ये की? आइ ग्रुप छै के दाई के दाई ग्रुप छै हाँ आइ ग्रुप छै हाँ आइए छै नहीं काल तो से ना कहियो ना काल्हि छै आइ छै आइ छै को बाप रे हम बाप जाइ छी ग्रुप भरे ला चलबै कि नहीं आइ ग्रुप भरे ला हाँ नहीं जेबै तऽ नहीं होतै नहीं जेबै तो फाइन लग जात फाइन फाइन लग जेतै हाँ आय, अच्छा ठीक है ठीक है चलो तऽ दू टका कम हम कहै छी कि से हमरा ई बजाबै ला आयब तऽ उनटाले हम ही अहाँके बजाबै ला आउ अच्छा ठीक छै बहिन नहि तमसाउ चलै छी दुनू बहिन साथे चलब आ साथे चलब ग्रुप भरि कऽ रुकू, जल्दी रुकू। पर्स लिअ। एक मिनट पैसा रख लै छै बुझो एते हिनकर याददाश्त कमजोर भऽ गेलै कि इहो नहि याद छै कि आइ ग्रुप छै एनते में महिला सबके फाइन लागि जाइ है आ हम नहि कहते तऽ एकरो लागि जेते रह फाइन चलू चलू अहूँ लेकिन बड़ भुलक्कर छी हम काम धंधा के चक्कर में बिसरि जाइ छी की कहै छथिन आँय बिसरि जाइ छी आइए एते काम धंधा में बिजी भऽ जाइ छी कि अहाँके कोनो चीज ध्यान नहि रहै है नहीं है आब ध्यान कर देली ने तऽ चलू दुनू कोइ भरि के आबै छी गुरु चलू कते नियत भऽ गेलै बुझायल तऽ आँय ओ नगभेना भैया के जे नहि ए कतऽ हो जान ये एके जमेदा देबो जाना मुनिया बने गिना कतऽ चलि रहल झोरा लऽ के कतऽ चलि देना चला तोहर मजकुआ छियो ने मजकुआ छियो मजाक थोड़ी के लिअ स्पीकर फाड़ के जे बाजि रहल छ आँय? बजना ना चला एके जमेदा में हम मुंह घुमा देबा खैते बारे बा बड़ा गुस्सा बाप छ के यन वहाँ जाना जब एक दिन के कोई कहीं नहीं कथी देना हो देखियो ना कथी हो छोड़ ना जाना केना है केना है जो जो ए, एक दिन हमरा कोई कहीं नहीं देलक नकिया हवा भैया आ तै दिन जे छाँच प्रधान चोरि लेलक प्रधान बुझल तऽ कहाँ गेल रे कहाँ जब मुँह ऑफ कऽ दैया मुँह ऑफ कऽ दैया कोई नहीं बुनमा गाय के बहु सबके भौजी छेना बना पानि आँय मैं एलहुँ हन अपने बाजार से केना न गाय जहाँ सब खिचिया बैला हमरा चलि आबैया कहाँ गेल गे गाय मौगी गाय मौगी जा गाय बुझा कतौ नजर ना आबै छै कतऽ गेना गाय गाय घरमे जा देखै जा घर जब के घुनने छोड़ देने है कतऽ उइन मारे है कान आय ई मौगी के ना और पैर में घुनघुना बान्हल है कतौ छै कतौ कतौ छै कतौ बौआइत रहै आय देखिए अखिन कना गेलै आय कना गेलै गाय दे बाप दे बाप गेला गे। गे हम तोला बिना कत्ता लेबौ गे। ए चौना पति मानी दे बौ दे। कत्ता चल गेलै मनमाय दे तोला बिना हम कत्ता लेबौ ने। हौ भाइ। भाइ नया नया बियाह क के आना जाना कर हाथी पित पित के काइन आन जा आय बियाह के ने 6 महीना भेलो आ जाने ते ए भाइ कोन काम विपद बनि गेलो जा छाती पीटे ले जाना भाइ। चलवा बियाह नहीं होतला तऽ ते ठीक तल बियाह हो गेल तऽ पछताल होल तियो न माय पछताल होल छी। भाइ कोन बान छ पता न छी न माय। ले दुनू भऽ गेलै ले दोस्त ती तैयो तोला ले भऽ गेलो ओ ले कोने आन दुनू भऽ गेलो रे। ले हमर कनिया उलैल गेलै ले। कनिया उन्हैन गेलो मन भाइ। ओ ले अने केना उन्हलो केना उन्हलो? ले हम टम पापली बेटे ला डाल देली ले बजार आ एली घर बेटा हमर कनिया नहीं डाल ले डोट रे डोट। नौ भाइ ले डुलुम भऽ गेलै ले। चंपावनी बेचे ना तू ज्ञान जनी बाजार तना आयन ही चंपावनी बेच के तो तोन कनिए नहीं चलाओ नहीं ले दोस्त। मन माय कहीं हमने बना है ने बो जानो भाई ले ओनी बहनी यंगने जगह हमू ज्ञान जनू भाई बजान केना खरीदे ने हमू केना खरीद के आनू तो भाई हमर बहुए नहीं है कहीं हमनो बहु ने उन्हें जाए। ले नहीं दोस्त नहीं ले ई बात नहीं भऽ सके हम अपना बहु पर विश्वास केने छियै। ले दोस्त नहीं तना पता नहीं केनी कतौ। ले दोस्त पुणे हम पता कर ले नहीं नहीं मिलले ले। खोदनी नहीं खोदनी नहीं हम तो ले लिए खोद ले लिए कोनी बहनी न तो तापना नहीं लगले ले। कान मन कनिया चैन आने ते क्या त आब अंगना में चैन आने ते हम बहुत नहीं देखला हम क्या त बड़ी कान चम चम के अंगना खोजनी है एने ते कतौ क्या ने देता हम जाइ छी अंगने देखे जा। दे बहु दे बहु दे तेना लाबो दे। बहनी नयापन कोन बनका बेमानी चैने नहीं बाप ने बाप उन्ने उन्नी के बेमानी चैने नहीं आय बुझाक त भाई एने गेलिए मंगनुआ नंग भाई कहीं पूछे ने कि हमरा बहू के देखाना आय ने देखक ओखने बहू उठैन गया नहीं बुझा कहाँ गेलू यहाँ एलौ चौनापति मानी बुझे जा देखा देखा आय चुना नहीं थी आय बाप के अनुआ भाई की भऽ गेलै अंगना भाई कदा अखन तक नहीं एलै बुझक त आय तोनी बहिनी बुझक अब कतऽ चलि गेलै आखिन मौगी से नहि जानि आय कतऽ कतऽ नहि खोजलहुँ ओकरा पूरा गाँव घुमि के एलहुँ अंगने अंगने टहलि के एलहुँ जे ओ कतहु हेतै अंगनामे बैठल ककरो अंगनामे आ से नहि गेलै ककरो अंगनामे बैठल अब कहाँ गेल हेतै नहि गेल हेतै से नहि जानि एना करै छियै कोतीके ओ मौगी अपना नहिना चलि नहि गेल होइ। एक बेर हम अपना चाचनो फोन लगा के देखै छियै पूछै छियै आखिर गेलै तऽ गेलै कतऽ। हेलो हेलो हाँ बाबूजी। हाँ देवान। हाँ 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 गोर लगै छियै। हाँ खुश रहो। कहलियै बाबूजी हाँ हिनकर बेटी ओतऽ पहुँच नहि। बेटी कहाँ नहीं पहुँचलन? बुझियौ बुझियौ आखिर कतऽ गेलै देखक तऽ अंगनामे नहि छै पूरा गाँव खोजलियै पूरा गाँवमे नहि भेटल तऽ गेलै तऽ गेलै कतऽ हिनकर बेटी? हमरो कनिया लपटा छै हिनकर माँ। आय हिनकर माँ लपटा छनि सर। मतलब हमर छाउच हाँ कतऽ गेलै? ये बड़ा टुक बड़ा कहानी छनि उड़ेल गेलनि ओ। बाप रे बा उनाइन गेलै छाउच? हाँ तोरी बहिनी ई कोन नवका पर बीमारी चलि एलै नो माय? आय भाइ जहाँ देखै छियै तहाँ भाइ खाली उल्ले उल्ली वाला बात सुनै छियै। आय बुझल तऽ हँ केना उलल नहि छाउच केना उलल? चांदी के दांत लगवावे ले। ज्ञान चले चांदी वाला दांत लगबे? हाँ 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 तऽ ओहिमे की भऽ गेलै? ओएहमे चलि गेलै कटा ने कटा। बुझहक बुझहक ले भाइ सत्यानाश भऽ गेलै। आय बुझहक हिनकनो बेटी नहि मिलै छै। हमरा तऽ चंग बुझाना नहि बाबूजी ओ कहीं नहि चलि जाय कतहु यौ। हम फोन नागै छी हमरा नहि आब टेंशन भऽ गेल राखो टेंशन भऽ गेल। गे बाउ गे बाउ गे तू कतऽ हमरा छोड़ि के उनैल गेला गे बाप नो बाप दुर्मा चलात ना गेल हमरा अपने विपद बोलल या जान तू तो जगबै लए आबै जाउन आय चला गे मैं मलल तऽ जब बहिन गाँव के वहाँ जब आयल। काल गए मैं के बदना मैं हेबो बाप बोलन बाप के बदला बाप जब गल गए हेबो आय अब बहु हमर उ नहीं जानता कोई ने कोई ला आला गंदा गवा में जो बहु के बदला बहु हेबो दून जाला ना तो बांग्ला की ना तम जाबे ना आवे जाए जाल ना तो कपाल फोड़ देबो हम नानक जाए देखना हाय मन माय ये तू गए कोन दिल के दौरा पड़ल से नहीं कोने गेल छी ये तू चल नहीं माथा करे खा मन माय हमन माथा कने खाए हां क्या कान को तोला कने छी बैठ के अंगना में चुप भाई अरे हम तोना दुआरे कान ना छिए तोना कोनो पनमाए ना हमरा द्वारे किया कने कथे मर गेलिए से बुझा गो हैं कथी बुझा हम कथी बुझिया बुझी तो अहाँ कथे मर गेलिए हम जे कने छियै लो भाई तू कना चल नहीं गई किया हम नहीं क्या आओ? बुझा छिए किया नहीं आओ गए दुआरे कौन छियो कि तू नहीं चली अंगना में ज्ञान चले तोने कौन चले आ मंगलुआ के देखा लिए चाल के काने हाँ पूछलिए तो कहल गए कि हम भाई हम चंपावनी बेचे ज्ञान चलिए आइने हमर बहू नहीं गेले ओ तोरा तकर बाद होता जब भागल भागल घर लेलू हाँ आ तोरा बाप के फोन लगलियो तोर बाप के फोन लगले तो तोर बाप वही आ बात बाजो कथी जे कान ना चुनियो कि तोर बाप कह चलो छे चौ चु नहीं निकाल न मान ओ हमर माय हाँ तोले मैं तो कह चलो तो अहाँ हमरा बारे में की सोचलिए ये तो हमहूँ कहलिए तू हमर उलैल गेलै अब तब मैंने हम काने चलो तो जोर तो कुछ दिमाग में भुस्सा भरला भुस्सा यहाँ के अरे हम गेल छलिए ग्रुप भरै ले गुनु बने हाँ मर गुनु बने गेल छनि गए हाँ हम गेल छलिए ग्रुप भरै ले और अतबे नहीं मंगरुआ जे कहने छल कैसल बहु हमर उड़ेल गेल हाँ। मंगरुआ के बहु उड़ल नहीं है तो नैहर गेल छै अइलै नैहर से नहीं हन गेल छलै हाँ लो भाई हाँ और बात करै छी हमर माय के हाँ। तो हमर माय गेल छलै चांदी के दांत लगबै ला दांत लगबा के वही चल गेलै कान के देखबै ला इलाज करबै ला कान? आठ गोरबा छलै कान में घुस गेल अरे भाई हाँ फिर घर गेलै मैं हमर आई के तोर में आज गोनमा कान में चाहे कल माँ के घर पर पहुंच गेलो हाँ मंगल वहाँ के बहु गेल चले नहीं ना तो गेलो बहु पहुंच गेले हाँ आय हाँ आ तू गेल चली गुनू बोले ला तो तू होते ही नहीं यानी हाँ यानी कि चम छप है सब साफ मतलब कतौ दौत नहीं को कतौ डाउट नहीं सबटा क्लियर छै हम केते बनका बात सोचे लगलियै तोला बारे में हमरा बारे में कते बड़का बात किया नहीं सोचबै किया के माथा जने यहाँ सनकल जे छी दिमाग में गुस्सा भरल या की कहू अहाँ के एक बीता के छी आ 10 हाथ के दिमाग लगबै छी हैं माय हमने सनकल कही के नहीं तन आइ के बाद एना सोचबो नहीं करब हम सनकल ई छी, नहीं कि मौगी खाली घरे में रहते कत रंग के काम धंधा रहे कथी बिल्कुल नहीं कर सके हम मर्दवा के पेरा तकता है बात करे सनकल बुद्धू करे कही के हट हम कनियक छियै और देखी बुझियो बुझियो चंचकनाय बाल बाबू हमन माथा कनियक है यौ हम पागल छियै आँय बुझे तो पागल लेतियै तऽ हॉस्पिटल में लेतियै लाठी पागल खाना में आँय लेतियै कि नहि आ देख उएह बात भेलै कोनो बात नहि आ चल कते बड़का बात भऽ गेल छलै बुझियौ अरे कोइ नहि कन चौकमे चोहानी आ केलाके तरकारी आँय लेकिन हे केला बड़ फायदा करत केलाके तरकारी खायल करू अरे जते झुलझुली फुलफुली तुलतुली रहत सब क्लियर भऽ जायत बुझलक कि नहि बुझक हम कोन मेतल पर चलि एलियै।